एकटा सवाल छै जे बहुत गोटा हमरा पूछि दै छथि, अहाँ कते कमाइ छी? ई हमर अहाँके एक महीना के कमाइ छै, मतलब मोटा मोटी हम एते कमाइ छी, कनि बेसी कनि कम, तऽ अंदाजा लगा लियौ जे कते हेतै। हुंडई एजेंसी, आब गेस करू अहाँ सब जे हम कथी लए आयल हेबै। उसको जब पूछा कि हम लोग क्या कर सकते हैं, तो बोलता है आप पटना जो पहुंचा रहे हैं तो आप लोग का जो बस रहता है वो बस कर दीजिए हमको पटना से दरभंगा। अंदर में जो बस रहे छै हम लोग उसी में बैठ के जाएंगे। मधुबनी में कोनो कात से कटि जाओ, मधुबनी हुआ या दरभंगा, कतौ जाम लगबे टा करत। लताम के साइज देखियो भैया, सब अजोध सब। तो छोटा था ना, बड़का बेच दिए कि 100 ग्राम कम गया 1 किलो में। हैं? 1 किलो में 100 ग्राम कम गया। 900 ग्राम के लताम रहे। ई सब कतेटा छै? ई कम है। कते छै? 450 ग्राम, 45 रुपया। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आ ठंडा छै कड़कड़ा कऽ, लेकिन काज थोड़े रुकते। तऽ आशीष नहि छथि, हुनका एकटा काज छनि सकरीमे कनि मनि। आ हमर भ्राताश्री जे हमर गुरुदेव महाराज छथि, वर्कआउटमे जे हमरा मतलब शुरू करेने रहथि, बतेने रहथि जे एना एना एक्सरसाइज करियौ तऽ बॉडी बनत, शुरूमे गाइड केला, अखनो गाइड करै छथि, ओ आबि रहल छथि तऽ उनको लै लए जायके। तऽ चलू सफरके मजा लिअ। कुत्ता बच्चा छै ओकरा बजेलियै, आबै छै, आ आ ले ले ले, देखियौ स्पीड। ऐ शाबाश, एकटा आओर आबि रहल है, वएह आओर दूटा आबि रहल है। देखियौ देखो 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 देखो, दूटा आओर एलै, वएह सब आबि गेलै कतऽसँ दौड़ कऽ। हे हे क्या मारै छी आपस? हे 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 बैठ बुड़बक, हमरा बाहर जायके देखियौ ओकरा सबके। हम तैयार छी, लेकिन की घरमे देखै छियै रोटी आनि कऽ दै छै। रुक, स्थिर रह, चल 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 बाहर चल, बाहर भेटतौ खाना, कैंपस में नहीं। चल देखियौ आब हम तोरा कोनो कुत्ता पोसि नहि रहल छी, स्ट्रीट डॉग सबके खुआबै छियै, ओहिमे बेसी मजा आबै छै। देखियौ अले, लड़ाई नहीं, लड़ाई नहीं। दूटा रोटी तते स्पीड में खेलकै, सेकेंड में खा गेल। आरो तोरी, अब जाए जो हमरा जाके आब, अब फिर बाद में भेटतौ। जाए फिर फिर फिर। समय पर अहाँके कहियो नहि आबै वाला आदमी तैं जीवन में पाछा रहि गेल छथि। हिनका टाइम छलनि आबैके 11 बजे और समय भऽ रहल है 11:31। भले आदमी के फ्लाइट से निकलि कऽ रुकऽ पड़ै 6 घंटा से मंजूर छै, लेकिन ई टाइम से नहि हेतै। हमर काज टाइम से भऽ जाइ छै। मारा तेहन थारा मुँहे घुमा देबै। हमर काज टाइम से हेबाक चाही बस। अपना अपना सुतल छलै, अपना अपना हम 10:30 बजे उठलियै, 10:30 बजे भोरे उठलियै। आइ जिम नहि गेलियै तैं ने सुतलियै, नहि तऽ अहूँके बुझल जे हम सवेरे उठे वाला आदमी छी। हां, से भोर में वर्कआउट रहैया। हां, एकटा सवाल छै जे बहुत गोटा हमरा पूछि दै छथि, अहाँ कते कमाइ छियै, की कमाइ छियै, कमाय लए की करै छियै? आब की करै छियै, फेसबुकसँ की कमाइ छियै, यूट्यूबसँ कि इंस्टाग्रामसँ कि जिमसँ, अलाय बलाय दुनिया भरिके सवाल जे कते कमाइ छियै कुल मिला कऽ। एकटा अंदाजा अहाँ सबके हम देखबै छी। ई हमर अहाँके एक महीना के कमाइ छै, मतलब मोटा मोटी हम एते कमाइ छियै, कनि बेसी कनि कम, तऽ अंदाजा लगा लियौ जे कते हेतै। कनि कमेंट बॉक्स में बताउ जिनकर सबके ई सवाल है ने, भैया अहाँ कते कमाइ छियै, तऽ एते हम मोटा मोटी कमा लै छी महीना के, ठीक छै? आब नहि पूछब फेर दोबारा। मधुबनी में कोनो कात से कटि जाओ, मधुबनी हुआ या दरभंगा, कतौ जाम लगबे टा करत। हमसब रास्ता छोड़ि देलियै, चौबच्चा मोड़ मधुबनी छै, देखियौ जाम लागल छै, मतलब कोनो कोना में, कियाकि रास्ता के सड़क व्यवस्था बुझले अपन मधुबनी दरभंगा के, मतलब अहाँके 1 किलोमीटर में जाके रहत तऽ कखनो काल 4 घंटा लागि जाय। देखियौ तऽ जाम ओहि दुआरे साइड से एलियै, साइड से एलहुँ हेँ तहन ई हाल है। अगर बीचो बीच घुसती आर के कॉलेज दने तऽ हवा निकलि जैतै। देखियौ आ कते आदमी के होइ छै जे गाड़ी में हमीटा हॉर्न के पाइ देने छै, टेटिए नहि रहै छै, ऊपर से चलि जेतै। बाप रे, इनको सबके लेकिन बड़ मेहनत छनि प्रशासन वाला सबके, माथ पागल भऽ जेतै भरि दिनमे। चलू जाम तऽ छूटल, के उम्मीद करै छी अखन निकललहुँ हेँ नहि, अखन हमसब मतलब छी उम्मीद में छी, उम्मीद पर तऽ दुनिया टिकल छै, हमहूँ सब टिकल छी। मधुबनी दरभंगा में अगर अहाँके घर है तऽ हम एकटा चीज कहि दै छी जे दिन के समय में अगर अहाँ गाड़ी लऽ कऽ रोड पर आबि रहल छी तऽ अहाँ मूर्ख छी। अखन तऽ ठंडा छै, मजबूरी है, नहि तऽ हमहूँ सब मूर्खे कहब। मोटरसाइकिले ठीक छै इम्हर। कियाकि रोड बनल छै अहाँके ई रिक्शा ऑटो वाला सब लए, ई सब आधा रोड पर तऽ इएह सब छथिन। आ तकर बाद मोटरसाइकिल वाला महानुभाव सब एहन छथिन जे कनिको देखता जे कनिको भूर देखेले कि घुसा देलक फट से गप्पा में, आ रोड के एकदम टाइट जाम करे में व्यवस्था फिट केने रहै छथिन। गाड़ी लगेलहुँ हेँ और हुंडई एजेंसी। आब गेस करू अहाँ सब जे हम कथी लए आयल हेबै, कोन काज हेतै, हमरा की जरूरत भऽ सकैए, गेस करू जे की छै। ग्रैंड i10 Exter अखन खूब बिकाय वाला गाड़ी। ई कोन यौ दहेजुआमे i20। तऽ अखन हम छी अहाँके सकरी लग, मतलब सकरीएमे। और अहाँके जिम किया देखा रहल छी, जे कारण छै जे अहाँके ई जे मशीन एतऽ देखा रहल है ने, ई हमर अपन भाई साहेबके कंपनी छनि, जकर हमर दुनू जिम है। देखियौ ये स्ट्रेंथ लाइन, ई हमर अपन कंपनी है, मतलब घरके कंपनी है, अपन भैयारीके कंपनी है। तऽ ई एकटा जिम हमसब एतौ खोलबेलियै है सकरी लग, और दूटा तऽ अपन छैहे, और बाहरमे मतलब कोलकाता, मुम्बई, दिल्ली बहुत जगह छै स्ट्रेंथ लाइन, बहुत लम्बा चौड़ा कंपनी भऽ गेल छै आब। तऽ हम एतऽ एकटा चीज बतबै लए छी जे जिनका किनको जिम खोलैके इच्छा हुए या घर लेल ट्रेडमिल अंट संट चाही, तऽ ओ हमरा सम्पर्क कऽ सकै छी और हुनका उचित मूल्यमे, सस्तेमे, उचित नहि सस्तेमे वर्ल्ड क्लास चीज देब। जे अहाँ देख कऽ आयल हेबै ने कतहु कोनो मशीन, ओ सेम मशीन बना कऽ दऽ देब, कियाकि फैक्ट्रिए अपन छै, बुझलियै। देख रहल छियै कते नीक ई मैट तैट सब अपने जिम मतलब अपना ओहिठाम बनै छै टोटल चीज। देख रहल छियै इम्हर हमर भाई साहेबके मैसेज आबि गेलै जे फ्लाइट कैंसिल भऽ गेलैए, तऽ हमरा लै लए अहाँ सब नहि आउ, चलि जाउ घर। तऽ आब घर जाइ छी, देखे लेलियै बहुत चीज देखेलहुँ हेँ ब्लॉगमे, एखन आओर किछु किछु देखायब। चलू सबटा कसि लिअ जे भेटल है। के से मालिक सबके सकरीसँ जाइ छलियै घर, रास्ता पर एते टाके लताम देखा गेल, हम कहलियै हम लेबे करबै। आब देखियौ ने भैया 50 टकामे दऽ देतै तऽ पाइ नहि है, फोन पे हेतै नहि ठेला वाला लग। चलू सकरीमे छी एखन हम, क्या ठेला पर देखलियै। देखियौ लताम केना है यौ? 100 रुपये किलो दिया। 100 रुपये किलो कते हेतै एकटा? तोलियो ना लताम के साइज देखियो भैया, सब अजोध सब। तो छोटा था ना, बड़का बेच दिए कि 100 ग्राम कम गया 1 किलो में। हैं? 1 किलो में 100 ग्राम कम गया। 900 ग्राम के लताम रहे। ई सब कतेटा छै? ई कम है। कते छै? 450 ग्राम, 45 रुपया। 50 रुपया के दो ने दियो कोनो ऐसे पैक तैक कर। देखियो लताम अहाँके इलाहाबादी भेलै ने सब यौ? इलाहाबादी लताम एतेटा होइ छै। भेलनि 600 ग्राम भैया, तऽ कनि खराब छनि तऽ आब की करता। काटे के तरीका देखियौ भैया के। नून तून तऽ नहि रखने हैब? नहि, नमक नहि रखने। नमक नहि रखने छियै? चलू धऽ दियौ। लाउ एकटा लताम छै टुकड़ा केला है, टुकड़ा केला के बाद ई लताम और भयंकर लागत। रुकू पन्नी में देखबै छी। जे 900 ग्राम के एकटा हम कटने छी। स्वाद केहन छै देखियौ ने, एते एहन एहन कतरा कटने छै आ कते स्वाद केहन। इलाहाबाद लताम ओना फेमस होइ छै, एक नंबर। देखलियै ई एकटा टुकड़ा छै लताम के, एहन एहन 20 टा टुकड़ा छै। अहाँ सबके आब हम आतंकवादी जेना लागि रहल है। भैया के 2टा फ्लाइट कैंसिल भऽ गेलै। अखन राति के बाजि रहल छै 12, आब ओकरा लाबै लए जेबै। देखबै छी 12:04 भऽ रहल है राति के। आब भाय के लाबै लए जेबै हम। देख सकै छियै पूरा अन्हार छै, हिम्मत करऽ पड़ै छै 12 बजे। ठंडा बहुत बेसी छै तऽ कतहु जायब तऽ सेफ्टीसँ जायब, ठीक छै। 12 बजे राति और पूरा रोड सन्नाटा। तऽ एकटा बात कहऽ चाहब जे रातिमे अगर कोइ लिफ्ट मांगे या किछु मांगे तऽ नहि देबै, बुझलियै, नहि तऽ फँसि सकै छी, मतलब दिक्कत भऽ सकैए अहाँके। तऽ लिफ्ट ककरो नहि दियौ राति कऽ। ई मधुबनी शंकर चौक, दिनमे आयब तऽ जाम रहबे टा करत, रातिमे एलहुँ हेँ तैँ खाली है। देखै छियै मधुबनीके शंकर चौक केहन सन्नाटा छै। भेटला बहुत कड़ा मुशक्कत के बाद। अहाँके वीडियो बनबैत आयल रही दिनेसँ जे बौआइ छी अहाँ ताकै लए हम। वाह बैग में अनला है रसमलाई सब भरि कऽ बम्बईसँ। देखियो आइ अथी नहि देलियै गुलाब जामुन बेचारा के। छै यौ गुलाब जामुन छै, तरकारी पूरी देखा दै छी पूरी। बेटा बेटा के प्रेम बाहर भऽ गेलै देखैत देरी। गुलाब जामुन खेतै कि रसगुल्ला? नहीं नहीं गुलाब जामुन नहीं दियो। नहीं दै छै रसगुल्ला, राजभोगे खा दियो बेचारा। हां तै तै 150 में खेने रहे एकटा। हम तऽ अहाँके प्रेम देख रहल छी जे केना निकलल एके बेर बोरा में से एक बोरा। एकटा दियो ने। जेना वएह बेटा हॉस्टल से आयल रहे। अहाँके बेटा से बेसी हैरान हम भेलहुँ हेँ। 10 बजे घर से निकले 1 बजे राति में लऽ कऽ एलहुँ हेँ। बाप रे ताकि कनलहुँ अहाँके बेटा के। दिल्ली मोड़ दिल्ली मोड़ ही कते फ्लाइट बदलल के। की कहला से बुझल है क्या बोले दरभंगा वाला लोग बोलो ना की कहलकै बस वाला के पूछल। वो जब पूछा कि हम लोग क्या कर सकते हैं तो बोलता है आप पटना जो पहुंचा रहे हैं तो आप लोग का जो बस रहता है वो बस कर दीजिए हमको पटना से दरभंगा। अंदर में जो बस रहे छे हम लोग उसी में बैठ के जाएंगे। जब मतलब कहल के जब दरभंगा तक के पाई देलहुँ तो पटना तक किया जाए हमरा बसे कह दे। वो सब कहने वो गुम भग ले अपन सीनियर के बचा के मैनेजर के बाप रे मधुबनी दरभंगा के लोग तो जुआल होइए। ओ बस ओतबे चार्ज रहै छै ओतबे दूर जाइ छियै सब। मधुबनी दरभंगा के छी हमरा कहला छै ओ सब कहलकै जे हम तऽ पटना दरभंगा तक के पाइ देने छी तऽ हम पटने तक किया जायब, तऽ हमरा वएह बस अहाँ रिजर्व कऽ दिअ हमरा दरभंगा तक छोड़ि देत तकर बाद बस आबि जायत। उपाय बता देलकै। आब कथी दै छियै? बाप रे छोटका माँ